कब होई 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 अरे होई होई। अरे पंडित जी बताए ना बियाह कब होई। होई होई अरे होई होई। पंडित जी बताए ना बियाह कब होई। होई होई अरे होई होई अरे सैया से प्यार के सलाह कब होई। होई होई अरे होई होई। अरे आम लीची मजराई दो आ लगन चरचराई दो तब होई तारा शादी तब होई। कछुआ। हाँ पंडित जी। आय कछुआ चला। हाँ पंडित जी बोलू ना। अरे हम यहाँ पंडित हैं, यहाँ पंडित हैं कि पूरा इलाका के जजमान जो है हमरे अंदर में है का। ठीक है कहै छियै पंडित जी। अब अहाँके किसी को बियाह करने का मन होता है तो हम ही से पूछता है, मुंडन का मन होता है तो हम ही से पूछता है, हाँ। किसी के बाप का श्राद्ध होता है तो हम ही से पूछता है। तऽ अहाँ छियै ने पूरा जजमान अहें पर है बुझलियै। पूरा अग्नि जो है सत्र आपको हम जाए बेटखौकीपुर जा रहे हैं। बेटखौकीपुर? हाँ। बाप रे बाप, वो पता वो गांव में तो बहुत मिलेगा सामान पैसा खाना पीने वाला चीज बहुत देगा ना। देखो अपना इलाका कहाँ से कहाँ तक है तुमको पता है? हमको तो उतना नहीं पता है। बेटखौकीपुर से लेकर के हाँ। सैयाडाहीपुर, हाँ। ओहिके बाद धोथियापुर, हाँ। ओहिके बाद रानीपुर, हम्म। है ना, हाँ, ओहिके यो। बाद भैया डाहीपुर तक हम चल जाते हैं। हाँ यो पंडित जी। भैया डाहीपुर तक। हाँ। इतना दूर तक मेरा पहुंच रहता है। कोई भी जजमान के आवश्यकता पड़ता है ढोरे पंडित को खोजता है, बुझा कि नहीं? अब देखियो, अब पंडित जी हम बात बता, अहाँ के बिना कतौ पूजे नहीं थे, अहाँ तऽ तने जे होतो तऽ जुलुमे बात छै। हाँ? अखनी हम आ रहे हैं बेटखौकीपुर से, बेटखौकीपुर से आ रहे हैं तो वहाँ दक्षिणा पड़ा है, बुझा? हाँ देखो बेटखौकीपुर में दक्षिणा जो पड़ा है से। आइयो पंडित जी। 10 20 20 और जे है 2 22 आ 22 2 24 24 आ 10 34 34 6 6 6 2 36 36 आ 2 38 38 गो रुपया पड़ले। हाँ। 38 गो रुपया। बुझा? आइयो पंडित जी। हाँ, हाँ। कागज वाला रुपया कतऽ रखलियै? हाँ? का करबा कखनी पड़ा रे? देखियो पंडित झूठ न बोलू, हमरो आँखि छै, हमहूँ देखै छियै। बुझलियै? कागज वाला एको पड़बे नहीं किया। हाँ, हाँ। बुझा कि नहीं बुझा? कागज वाला आइ जेबी में रखने छी अहाँ। रे यही जेबी में रखे छे, वही जेबी में रखे, तुमको क्या मतलब है? तुमको जितना पैसा पर रखे उतना पैसा से मतलब है। हाँ, हाँ, हम ये तो बाप थका रे, जाइ करता। छी। हेलो हल्ला गुल्ला नहीं करो, 2 रुपया रखो तुम। हाँ, बाप के थैली दे रहल छै नहीं यो, रोज 2 रुपया 3 रुपया 4 रुपया दए के ठेक ठेक रहल छी अहाँ, बताउ तऽ। बस, तुमको मंत्र पढ़ने आता है रे? मंत्र पढ़ने आता है? आइयो मंत्र पढ़े ले नहीं आवे आ नहीं आवे। हाँ, अहाँ सब अहाँ संगे जाइ छी ना, भरि भरि दिन रहै छियै, कम से कम 200 300 500 रुपया ए, देबै ना। 200 300 400 रुपया हमको होता ही नहीं है, तुमको हम दे देंगे। ओ। देखो चेला में रहता है तब चेला के जितना देते हैं उतना लेकर आओ। 2 रुपया अखनी दिए, 2 रुपया काल देंगे। रखो। ओ बता तो 2 रुपया में कथी हेतै यो? 5 रुपया वाला कुरकुरियो हेतै, 2 रुपया के लॉलीपॉप लेबै भए गेलै। लेमन चूस खा लेना तुम, लेमन चूस। ओहो, हम छियै दूध पिया बच्चा कि हम लॉलीपॉप खा के सबर बान्हि लेबै। देखो लब लब नहीं बाजू, नहीं तो धैले चपत खींच देंगे सीधे हम। हाँ। धैले चपता खींच देंगे चौथा तुमको। बताओ तो पंडित जी, अहाँ हर बेर ठेक लै छियै, हर दिन हमरा पैनी ठेक से लै। मुंह लगाता है तुमने, आय? पैनी से मुंह लगाता है, हल्ला करता है तखनी से, हल्ला करता है। अहाँ बुझै नहि छियै, अहाँ केकरा केकरा पर अथी करै छियै। 4 रुपया लो, 4 हाँ, रुपया। हाँ, नहि लेबाक रुपया राखू अहाँ, बुझलियै? हम 500 रुपया ले। प्लीज, प्लीज, हाँ, 4 रुपया प्लीज, मान प्लीज जाइए। के रहल, आँय? 4 रुपया छै, बाबा जी के ठुल्लू छै, लिअ पकड़ लिअ जाओ। मुझे चला जो है गोसा गया। आए ऐसे में तुमको कैसे रखेंगे? तुमको एक आध गो मंत्र पढ़ने के लिए आता आए तो कहीं भेज दे दूसरा इलाका में तो तुम कमा के आ जाते, ओह। लेकिन मेरे साथ है ना तुम रहता है। आइयो पंडित जी, एगो हाँ। बात कहै छी, बुरा नहीं लगत? क्या बुरा लगेगा? क्या बुरा लगेगा? अहाँ जाइ छियै जजमान ठाम हाँ। चुमाबै ले, हाँ। अहाँ के 4-5 गो रुपया देत तऽ अहाँ के मोन केहन हैत से बताओ हमरा। उसका तो हम कामे छोड़ देंगे। ओह। उसका बियाह में हम नहीं रहेंगे, उसके मुड़न में नहीं रहेंगे, उसके श्राद्ध में नहीं रहेंगे। ओ, वही ने आप 4 रुपये दे रहे, हमको दे रहे हैं, तो आपको साथ हम रहेंगे बताइए तो। तो जितना तुमको नॉलेज है उस हिसाब से दे रहे हैं ना। हाँ। फिर नॉलेज हो जाएगा ज्यादा तो पैसा ही बढ़ जाएगा ना ज्यादा। ना दूध पिया बच्चा छै ने कम हैगो दै छियै ताहे गाड़ धोइ छियै, मुतो दै छियै ताहे पेंट हमरा धोइ दै छियै। नूर है नहीं सब है, काम रुपया हमही मांग करै रहा छियै। है। हैं? बुझो क्या कहता है नोट वाला, क्या किया नोट लेना चाहता है। खुला पैसा लो, खुला पैसा, नोट का गिनती मत करो। यो पंडित जी हम नहीं बुझे छियै केकरा पर अहाँ की करवाबै छियै आ लुटबाबै छियै। किसको दे रहे हैं? हाँ? किसको हम दे रहे हैं पैसा? ए। हैं? किसको दे रहे हैं? हमरा अम्मा माय के खिस्सा नहीं सुना बुझलियै। हाँ? तैं तऽ कहियो पंडित जी रोज रोज की हमरा आधे रास्ता में रुपया दए के बेला दे। हाँ? अरे सबका रुपया कमा के हम अपना कन्या को देते हैं ना पंडिताइन को। ए झूठ नहीं बोलू पंडित जी अहाँ बुझलियै। किसको हाँ? देते? किसको देते? झूठ नहीं बोलू। हाँ, ये एते सेब संतरा मिले है, चावल मिले है, गहूम मिले है, हाँ। हाँ? पैसा दैया से कतौ रखे छियै बताउ तऽ? सब अहाँके अपन- रास्ते से गायब भऽ जाइया। सब हम पंडिताइन को देते हैं। सेब है, केला है, संतरा है, अनार है, अंगूर है, जितना ये फल फ्रूट पड़ता है पंडित जी। उसके बाद पैसा कौड़ी जितना होता है नमरी वाला सब चपोत चपोत के रखते हैं ना। यो पंडित जी है हम दूध पिया बच्चा नहीं रहले कि हमरा बुझे नहीं एते। क्या हाँ? बुझने आता तू? क्या हाँ? बाबा जी के ठुलू बुझने आता है? ओहो, बाबा जी के ठुल्लू। हाँ? केकरा पर लूट रुपैया अहाँ लुटबै छियै, सोना चांदी छियै दैया, अच्छा दालि चावल दैया, सेब दैया, संतरा दैया, केला दैया, सब केकरा पर लुटबै छियै? अहाँ बुधनिये पर ने लुटबै छियै। हाँ? आए तोरी भाई ये चेला हमको कैसे पता लगा लिया? आए कैसे पता लगा लिया कि बुधनी को दे रहे हैं ये सब? आए फल फ्रूट और रुपया पैसा है। कौन कहा रे? कौन यो कहा तुमको? कौन अहाँके कहा? अहाँके सब खेला मेला हम सब जानै छी। आँ? देखो चेला, देखो तुम जब जानिए गया है तो ये बात किसी को नहीं कहना, बुझा? लो 2 रुपया तुमको बढ़ा के दे देते हैं। 6 रुपया हम ले लेंगे। 10 रुपया लेगा ना? आलो आलो आइयो पंडित जी। देखो 10 रुपया। पहले बात सुनू पंडित जी, आ पंडित सुनि लेत तब की हाल करत अहाँके? अरे छोड़ो ना, जजमान को थोड़ी ही बात पता है जो सुन लेगा। हाँ, हाँ। ये बात गोपनीय हुआ, अंदरे अंदरे पेट में रखो, किसी को पता नहीं लगना चाहिए। देखो, तैं पंडित तैं जी कहते थे बाप रे बा, तैं तो ओकरा कुछो चीज देल ने जाइ छी अहाँ। हाँ? ई बात ने सेब रे, ने संतरा ने, ने गहूम ने पैसा रे। हाँ, ओकरा पंडित कुछो नहीं दै छियै अहाँ। हम सब तऽ बुधनी पर लुटबै छियै। हमे जहाँ 500 रुपया मांगलू, हाँ? तुमको बुझने आता है, हाँ? तुमको करने आता है, तुम अभी बच्चे हो, हाँ? अरे चेला क्या तुम आ हल्ला छौरी मोगी पर लुटाने होता है आपको नहीं पंडित जी? हल्ला नहीं ना करो, लोग सुन लेगा, देखता है। बाप रे बा। नहीं सुनेगा, सब हल्ला करके मत कहो, पंडित जी के प्रतिष्ठा पर पड़ेगा, है ना? ओहो, आपको आपको आती के इज्जत का आप ख्याल रखता है, हाँ? रखो रखो ए पंडित जी देखिए 12 रुपया और दियो, और दियो, 12 रुपया इसको होगा। हो गया हो गया, हो गया। हे, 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 हमको ठगता है, हाँ? बुझिए निकाल। ए पंडित जी, ए जते अहाँ पाप करे छे ना, पाप के घेला भरल जाइए, इना घेला फूटत, हाँ? जरूर फूटत बुझलिए। ए ज्यादा तू हमको करा उसके बारे में, बुधनी के बारे में। हाँ अगर कहीं भनक चला गया, किसी को पता लग गया तो तुम ही को मारेंगे हम। देखियो पंडित जी, जखने हमरा पैसा में कमी के लिए तो अहाँके पोल खुलत। पैसा में कोनो कमी नहीं करेंगे, बुझियो। ऊपर से और दे देंगे, है ना? हेलो हेलो 10 रुपया रखो। आब भेलै ने ई भी रहबाक चाही ने पंडित जी। किसी को नहीं कहना ये बात, बुझे? हाँ। तुम जाओ घर, घर जाओ, है ना? हम ठीक है। जा रहे हैं दूसरे जगह। ठीक है पंडित जी, हम जाइ छी। ठीक है। आप जो है मेरा रास्ता क्लियर हो गया। जाते हैं बुझनी डार्लिंग से भेंट करेंगे और उसको जो भी सामान हमको दान में मिला है उस सब चीज को दे देंगे। हाँ वैसे भी मोहब्बत से बनाए हैं उसके लिए मंगलसूत्र गला का, देख लीजिए। अरे उसको देंगे तो कितना खुश हो जाएगी, कहेगा पंडित जी I love you, I love you. जा दीजिए। भोरे सुति कऽ उठै छै 6 बजे से जे हवा बिहार बहै लगै छै से केरा बहिते रहि जाइ छै राति तक ला। एक तऽ कहाँ धरै छै आज, कए गो काठी मारि देलियै मुझा जाइ छै, कए गो मारै छियै मुझा जाइ छै। एना कऽ कहलियै ये गैस हमरा भरा दू बेर मौका ला, अभी जे हवा बहै छै अभी जे गैस पर कऽ लैतियै तऽ कते अच्छा होइतै। मेघ सेहो लागल है, बुझाइ छै कब बरसतै कब बरसतै। जब ई सब होते त हमरा खानाये पर आफत भऽ कहाँ जाइ छै। गेलियै? कथी कहै छियै? भेलै नाश्ता बनलै? हां, यहाँ के नाश्ता बनैया, खुआ मनी दहा खाइत रहू। देखियौ अखन तक तऽ आँचो नहि धरलियै केना तऽ कखनी धरतै? जब हम काज करे। हवा नहि देखै छै कते बहै छै। एना कऽ कहाँ के कहलियै गैस घर घर लोक लऽ लेनी, अपन एगो गैस सिलेंडर लऽ लू। ये तऽ गैस एगो दूगो रुपया में दै है, 1200 में सिलेंडर दै है। केतबो में दै छै तऽ लोक लै छै कि नहि लै छै? भरि गाँव के लोक लेलकै कि नहि लेलकै? मजदूर आदमी छी, राजमिस्त्री में खटै छी, 400-500 रुपया रोज कमाइ छी, घर के भरपाई होबे नहि करै, गैस सिलेंडर चूल्हा कतऽ से लेबै? अहाँ के लगैया आर लोक लै छै कि नहि लै छै? गरीब से गरीब लोक लेलकै। आर लोक तऽ देखै छियै महल पर महल पिटबै छै, 4 चक्का लै छै, तऽ हमहूँ लऽ लू। तऽ कैला नहि लऽ लेबै? दोसर के सिखांत कखनो नहि कयल करू, से हम कयल करू, बुझलियै? अहाँ पर तऽ हमरा कोनो सुखेराम नहि भेल, खाली अहाँ लेबरे वाला काम में घुसल रहै। जाउ ने, हमरा पर सुखेराम तऽ दोसर से कऽ लिअ ने, दोसर बियाह कऽ लिअ। करे के रहतै तऽ कऽ लेने रहिती की एहि पर रहिती? लेबरे वाला काम बाहर भीतर नहि जा होइया। बाहर कथी रह, बाहर में हम कथी कर जाई? बाहर में कते लोग पैसा कमाई छै, 20,000 25,000 के लोग महीना कमाई छै, आई 200-300 रुपया एक लेबरे निक लगै छै। हां, हम बाहर चल जाइए आ तू गांव में अकेला छहर मर कर भी घर में। हां, त एतबे मन में शौक है की शौक रहते त तू बाहर रहते, हमरो हम जब तक जिंदा रहब तब तक बाहर नहीं जेबै। एते पर हम नमक रोटी खेबो, एते पर कमेबो, एते पर तोरा रखबो। अच्छा, एते तू रखब? हां, इहे के काम तोरा लगै छै, लेबरे मजदूर वाला अच्छा लगै छै। त कथी करू त? कथी करू? पढ़ल लिखल जे छी जे जाउ ड्यूटी कर, सर्विस नौकरी करे ला। मूर्ख लोग से नहीं जाइ छै बाहर, भरि गांव के लोग पढ़ले सब गेलैया। हम अहाँ से मुंहे न लगायब, जल्दी खाना बनायब त बनाब, आ नहि बने त जाइ छै। हम नहि बनायब, हम छोड़ दै छी। ई हवा में आँच नहि धरे दै छी, तभी से 75 गो काठी बारि देलियै आ धरे दै छी हैये ने। भोरे उठ के नहि कह, जब धुक्कर उठ जाय तब अहाँ जाइ छै जोड़े ला। 4 बजे भोरे उठा के हम एकरा खाना बना के धऽ दियै, मुंह बड़ चिकन। 4 बजे बना के 4 बजे धऽ दियै। अरे एगो देखै छियै महिला सबके, जब ये बुझे घर वाला हमर काम काज पर जायत तऽ भोरे उठ के नाश्ता बना देलक, रोटी भुजिया बना देलक, रोटी तरकारी बना देलक आ धऽ देलक टिफिन पाइ। आ देख तऽ खलिया झोरा लऽ के हम जेबै। जाउ, आइ भूखे रहब। महिला सबके घर वाला बहुते पैसा कमाइ छै, अहाँ 200-300 के रोज कमाइ। हां, तऽ हम जाइ छियै, भूखले रहबै। भूखले रहबै या तू भरि पेट खाइया, भरि दिन कोचिया भूज भूज बनाइबे नै करबै तऽ खबे कथी? बनाइबे नै करबै। अहाँ चल रहै छी हेने कहाँ दिन एकरा दिए 4 बजे भोरे उठ के बना के खाइ दे। 4 दिन 5 दिन अगर नहि बनबै ने तब मर्दाबा सुधरतै, तब जते गैस अपने जते गैस भरा के लाबी। एहि पर बना के जे दै छी ने तकरा मन बढ़ल है के बना के तऽ किनको के देबे करैया खाइ ला, तऽ नहि लेबै। बोली कि हन कमाइ छी 200-300 रुपया तऽ हम गैस नहि भरेबै। केहन केहन लोक गरीब से गरीब लोक गैस रखै छै, आब केकरा गैस के बिना बनै छै? आ जेहन हम नहीं हम छलियै तेना ससुरा। आ बुधनी जी, पंडित जी, हां की हाल चाल ये? हाल समाचार तऽ ठीके है का। आइ दुल्हा नहीं ना है घर पर? नहीं है, गेले काम करे, आइ तऽ भूखले चलि गेलै। हमरा उठे के मन नहीं करैत रहैया बिछौना पर से। एनाहिते दुल्हा के बेला के राखू ताकि दुनू आदमी के मिले में दिक्कत नहीं हो। सही बात है। अरे वो हमरा कथी कह सकै छै, उ तऽ हमरा मने नहीं पड़ै छै, हमरा तऽ अहाँ पसंद छी ना। अलिया, आइ जजमान एतऽ से जे है केला, सेब, संतरा, अंगूर सब चीज भेटलै हन, फल फ्रूट सब। के तैया के तैया ठीके में? हां, सब हमरा ला लेलियै या? हां, यो 2 पंडित किलो जी। रसगुल्ला है एहिमे। दैया के देखी त राखो। हमर मर्दाबा एगो सिमहारो नहीं खिबै छै, एगो लिट्टियो नहीं खिबै छै। केहन समोसा लिट्टी सेहो नहीं आइ तक बौकी देलकै त लाके। अरे हमरा से तालमेल रखबै त यहाँ के जे है फल फ्रूट में डुबा के राखब। सही बात छै, सही बात छै। अहाँ त हमर बुझाइ के मनक हर बात बुझै छी, मुंह खोले से पहले अहाँ ला दै छी। रसगुल्ला खाइ ला हमरा त 4 दिन 5 दिन से जी से पानी टप टप चुबै छल। बस आइ खाइ त काल्हि खाइ, आ देखी केना ला के दऽ देलखिन। ओनाही तो बुढ़िया जे हमर है का बुढ़ौरी, हमरा सोहाय नहीं है फुटली नजर से बुझली। कथी ला नाम लै छी? हमर साई कोनो सोहाय छै तेना हिनको बुढ़िया नहीं सोहाइत होतै। देखियौ हमरा जे है एनाहिते ललगर होठ चाही, बुझलौ? सुगा नहीं। सही बात तब ना भेलै। बूढ़ नहीं हमरा नीक लगै है। त पंडित जी कैला बेरी बेरी ओकरा याद करै छै? अरे हम छियै ने हिनका लेल। त्या दुआरे त यहाँ के पर हम फिदा छी का। सही बात है, हमहूँ तऽ अहें के चाहै छी, अहाँ हमरे चाहै छी, ठीक ने? यो पंडित जी लग में तनी आबू नै। हम तऽ आयले छी, हम आयले छी। यो पंडित जी लग में तनी आबू ना, पौर लिया दही भोग लगाबू नै। यो पंडित जी लग में तनी आबू नै, यो पंडित जी जरा तनी जुड़ाबू नै। हाँ, ये बुधनी जी लग में आयल छी हम, ये बुधनी जी लग में आयल छी हम। मन तऽ करै छै कि नहाइते अपना दुनू कोइ लगे में रहते, कखनो दूरे नहीं जैते पंडित जी। चलू चलू घर में पौरल दही हम खायब। पंडित जी अब हमर घर वाला के आबे के टाइम भ गेल है। जा। हाँ, मर्दाना जे देर नहि एलै से तऽ धराम से पहुँच जाइ छै। देखियौ, अखन ई तऽ प्यार से बातो नहि देखी देखी केलियै अहाँ पंडित जी। से। अच्छा ठीक है, बच्चा खुचल बात काल्हि रहे देथिन। जाउ ना पंडित जी, अब अहाँ चलि जाउ। ठीक ठीक ना? है, हमर ठीक है। घर वाला के आबे के टाइम भऽ गेलै। फिर पंडित जी याद रखब है ना? ठीक काल्हि है। जल्दी से आइ। मैं चलती हूँ, bye. Bye. See you. See you. I love you. Love you too too पंडित जी। मोटा दे दीजिए ना। देखी तऽ ओ हमरा लऽ लेलियै ना रसगुल्ला, फेर अच्छा निकाल लै छै तऽ। बुझिए, जाएंगे तो बुढ़िया खोजेगी ना जे मोटा में क्या क्या लाए हैं। ए, दू गो संतरा एहिमे धो देबा। हाँ, दू गो, आधा आधा लऽ ले, आधा आधा धो देलियै। ठीक है। जा। ठीक है, ओके, बाय, मैं चलती हूँ। हाँ हाँ, ठीक है, जा जा जा। ठीक, bye bye. Bye bye. See you. की बुझाइ छै पंडित जी के? अरे हम तऽ एकरा से ठकै छियै। ऐसे भी जकरा मतलब फ्रीमे मिलै छै ओ छोड़तै किया? तऽ ई जब हमरा दऽ रहल छै तऽ हम किया नहि लेबै? हमरा घरवला तऽ कोनो शौक अरमान पूरे नहि करैए, ताहि दुआरे तऽ हम पंडित जी से ठकि रहल छियै, आओर जा तक चाहबै ता तक हम एकरासँ ठकि सकै छियै। अखनी धरि हमर ई पंडितबा नहि एलै। आन दिना आबै छलै सवेरे, ई आइ काल्हि एहि महीनामे ई बड्ड लेट लगबैत रहै छै ई पंडितबा। हैं, आबै छलै से केहन सबेर सकाल अङ्गनोमे 4टा टहल करै छलै, कएटा घरमे रहै छलै, आ कएटा आदमी आयल छै कहै लए पुजबै लए। हैं, कतऽ रहै छै, नहि रहै छै, कतऽ लटपटायल रहै छै। एकर तऽ हमरा पंडितके तऽ समस्या हम देखै रही, हमरा किछु नहि फुरैए, घरमे टेंशने। पंडितन छियै? हँ। हम आबि गेलहुँ, हम आबि गेलहुँ। एकटा बात कहू तऽ। की की कहू? अहाँ एहि महीनामे किया एते लेट के आबै छियै? कतऽ लटपटा जाइ छियै? की करैत रहै छियै? जा जा, लगन पाती के दिन है, आदमी से बतिया लगली, आय पूछताछ करे लगल सब आदमी, पतरा देखावे लगे ना हमरा। आय बेर किया दै छियै यहाँ? लेट होबे टा करतै, बैठे टूटे तो अबै छै ना। कते दक्षिणा और देलह? अरे आइ काल्हि तऽ की मुनकर कहै छी? लगन छलै हँ, दक्षिणा तऽ आइ जोरगरे काल्हि भेल है। की जोरगर होतै अरे, आइ काल्हि के समय में जे है जजमान सब बड़ कंजूस भऽ गेलै हँ। कंजूस? हाँ, ज्यादा पाइ कौड़ी नहि दै है का, बुझलियै? एहिमे जे है दूगो है समतोला, दूगो सेब है, खा लेब निकालि कऽ। एहिमे? हाँ। मर आबै छलियै अहाँ तऽ एखन हथा केरा रहै छलै 2-2 किलो सियो समतोला। देखै छियै, नमरी एको गो है, सब खुदरिया पाइ है का। मर आबै छलियै तऽ 500 दै छलियै हमरा, नमरी सब दै छलियै, 200 नमरी दै छलियै। ई की हमरा दै छै खुद? ई राखू, ई राखू, 6 गो रुपैआ राखू। इएह 6 गो रुपैआ अहाँके दक्षिणा देलक? हाँ, राखू ई, हमरा हमरा ई पॉकेट खर्चा रहे दिअ। 6 रुपैआ। हाँ, 6 रुपैआ राखू। ई जे हमरा पॉकेट खर्चा है, चाय पिए के मन जहाँ तहाँ तऽ पीबै, रास्ता पेरा पर भाड़ा किराया कटा कऽ जाय पड़तै ना। कहलियै इहो ध्यान राखू। फेर देखियौ। इहो राखू, इएह हम की यहाँ के करबै? देलहुँ खर्चा बर्चा। ओहिसँ की हेतै 6 रुपैआसँ? अरे हटिया पर जाकऽ परोड़ लऽ आब और सब्जी ए, उब्जी बना ना, कऽ ना, खाउ। सुनू, आब छोड़ि दियौ अहाँ पंडित में करै लए। पंडित आब अहाँके नहि छै पूजबै के जा बियाह जा जा, केहन बात अहाँ कऽ रहल छोड़ि छी दियौ। आँय, ई हमर जे बापे दादा के परंपरा है पंडिताइत करे के, तऽ ई केना हम छोड़ि नहि दियै? चलू आब हरे जोतू, कोदारे पारू, 10 मन घरोमे तऽ 50 मन हेतै। देखियौ छोड़ि दियौ। पंडिताइन, अरे नहि अखनी करू जे पंडित जी। पंडित जी भऽ कऽ हम हर फार जोतबै, लोक देख कऽ हँसतै। तऽ ई दक्षिणा की करबै एतना लए कऽ? तब कंजूस भऽ गेली ना भरि जजमान। दिना खटतै पंडित, भरि राति खटतै लगनमे आ श्राद्धमे भरि दिन, आ ई 6टा रुपैआ लए कऽ एतै। चलू हरे जोतब, कोदारि पारू, सब काम करू। भैंस ओह, भैंसे अहाँ माल तऽ पोसि लेबै हल्ला गुल्ला दुआरि कऽ कऽ जे है। चलू। आ लिअ, 5 गो आओर लऽ लिअ, हटा खा लिअ, 5 गो आओर राखू। ओ की करबै ओतना दक्षिणा? यहाँ हमरा 5-5 हजार 6-6 हजार दै छलियै, आ ई 5 टका 6 टका दै छियै हमरा, ओहिसँ की हेतै? ए तऽ कोन 6 घरमे 5 11 बुझबै? रुपैआ भेलै, रखू ना। आँय? 11 गो रुपैआ है, राखू। राखू यहाँ, ऐसे नहि जाउ, ऐसे नहि जाउ यहाँ अहाँ पंडित। गुस्सा किया होइ छै हमरा पर? जे जेबे गुस्सा ने भऽ करू। जाइ। आँय, चलू, हर जोता, चलू, लिअ हर लिअ, बरद लिअ, चलू खेत चलू। देखी, हमरा बुझते खेत नहि ने। लोक की कहतै? लोकके दक्षिणे नहि दै छै तऽ की हेतै पंडिती कए कऽ? तऽ की करबै हम? आइ आब कंजूस भऽ गेलै, नहि दऽ पबै जजमान सब, तऽ हम की करू? हल्ला गुल्ला नहि करू, हमरा आराम कऽ दिअ। हँ, कंजूसी भए गेलै तऽ कहियो हमहूँ पूजबै लए नहि जेबै। हमरा पेटे नहि भरत ओहिसँ, गुण जाइ रे छै नहि हम जायब जे हमरा। पूजा भेलै तऽ ओकर बाप के श्राद्ध के करतै जजमान के? आइकाल्हि भगवानो पूजामे लोक 1000 रुपैआ दै छै। पंडित के जो की अंगना में अबै छी अहाँ हर खरखरमा से कहै लगै छी, झाँइ झाँइ कहै लगै छी। ई की हमरा आइ काल्हि देखा दै छै पैसा आमदनी? बैठू बैठू अहाँ घर आर बारू, हम चल लिया। चल लियै या राखू सबटा। हम कहि दै छी, आइ दिन से कोइ एतै, हम कहबै हमर पंडित नहि जायत पुजबै लए। देखियै अहाँ कहै से होतै? अहाँ कहै से होतै का? अहाँ कहने से हेतै? हम जाइ छी बेट खौकीपुर। खौकीपुर जाइया आ जनमल खौकीपुर में ओहि दिना देना रहे ने से पैसा सब की भेल? सब पैसा हम जे बैंक में धऽ देलियै, बैंक में। तऽ चेक देखा दिअ तब, कोन बैंक में? हमरा कार्ड देखा दिअ ने। रे अहाँ हमर खाता किया देखबै? अहाँ खाता में निहारै छी का? ई पंडित हमरा आबी हमरा ई खाता निहारै छी। आ 6 महीना लऽ कऽ हमरा ई एतबा ताल माली करै छै, पैसा कौड़ी दै छै हमरा ने, हमरा थाह नहि लिअ दै छै ई। एकरा हम जाइए नहि देबै आब। आब जे बहरेतै कि ओकरा हम हर हर खटखट उठा देबै। एकरा हम पंडितनिए छोड़ा देबै हम। यो पंडित जी, यो पंडित जी, यो कोई नहीं है पंडित जी? के कतऽ बोलै छै? यो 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 यो, हम तऽ पंडित अहाँके जी। ताकै छियै। पंडित जी कतऽ गेलै? पंडित जी बेट खौकीपुर गेलै पुजबै लए। तोरी बहिनी के, आइ हमरा किया छोड़ि देलकै हैं? पूजा करे लए हम जाइत रहियै ओकरा जोरे जोरे, आँ आइ हमरा अकेले छोड़ि देल। ओ पूजा करे लए नहि गेल हेतै, ओ अपना बुधनी से मिले लए गेल हेतै। हमरा जरूर मालूम है, ई जरूर बात है। रे चलबा, ओने की तो सोचै छी? नहि कोनो, इएह बुझ सोचलियै कि चलि गेलै एना पंडित जी सुन तऽ। अकेले। तू तऽ एकरा साथ में रहै छी ने आइ? हाँ। नहि एली तू, हमरा असगर में भेटै नहि छी। हाँ। ई हमरा आइ काल्हि दक्षिणा में पूरा कम कए देलकै, 5 टका 6 टका दै छै। ओ दसना आइ कम दे अहाँके? ए आइ 6 महीना लऽ कऽ हमरा ई किछो नहि लाबै छै घर। ई एखन हाथा केरा लाबै छलै, 2-2 किलो समतोला, सियब, नाशपाती, मूल कऽ लाबै छलै। आइ काल्हि किछु नहि लाबै छै। दसमा अहाँके किया देत? आँय? देतै तऽ ओ पहिले ई अपन जानूके हैं बुधनी जानूके देतै ने। अहाँके छियै ओकरा ले कहलू। बैठू बैठू, हम तोहा बता। तऽ ओकरा साथ में चलबा रहै छी ने? हाँ, हम तू तऽ सब बात ओकर ए देखै और तऽ दिन कहै छै रात मीठा हे आइ काल्हि दजमान सब दै छै ने, आ नहि दै। पता है अहाँके को मालूम? हमरा कोनो पता नहि, कहबै तब ने। संग मे तऽ ए, अहाँ नहि रहै छी ओकरा हर बाप सबे रे दिन बाप। राति। अहाँके कुछो क्या, बाप रे बाप, जजमान सब जते रुपैया दे, गहूम दे, चाउर दे, सेब दे, संतरा दे, केला दे, ओ अहाँके नहि घरे आबे है। एकटा लड्डू टा नहि लाबै छै। ई अहाँके किया देता? ओ तऽ दे अपना बुधनी के। के छै बुधनी? मंगला के कन्या के दैये। हाँ? बुझलियै? हमर पंडित दै छै ओकरा? हाँ, उ न उ ओकरा से अहाँके पंडित पंडित जी फसलो है। सचे कहै छै चलबा? सच्चो कहै छियै। आ देखियौ, ओकरा से ने पंडित छन, पंडित जी सने जाइ छियै ने हम रोज रोज, तऽ हमरा 2-3 रुपैआ दऽ के आ रस्ते से घुमा दैत रहत। ओकरा लए बढ़िआँ बढ़िआँ चीज, पैसा रे, जा रे सेब रे, संतरा रे, चाहे गहूँम रे, जे रे, उ ओकरे दैये। ओकरे? हाँ। ओकरा तऽ जे ने से कए देबै हम, पंडित करे लए छोड़ा आ देबै। इहो बात एगो कहै छी। हम तऽ आगि लगा देबै ओकरा हम। आ पंडित जी कतौ ने गेल हैत, बुझलियै? ई गेल हैत मंगले के अंगना। ओकर बुझलियै? घर देखने छी बुआ तू? हाँ, हम घर किया ने देखने रहबै? आँय? जबी हमरा साथ? हाँ, चलू ने। चल तऽ आइ पकड़बै ओकरा हम, आइये ओकरा हम शत्रु होकर नाना गाम का प्यारा हम आ देखा पता है, उ रोज रोज पंडित जी पूजा कर के आवे है ना, तऽ अहाँ घर पर पहिले नहीं आवे है, पहिले बुधनी के घर पे जाए, ई मंगला जते के घर दर पर। दक्षिणा पड़ल रहै छै, सियम, समतोला, अंगूर, बाप सब रे, जाय आबै छै, केरा, बाप रे, लड्डू। लोटा रे, छिपा रे, बर्तन एकटा रे, लोटा आइ काल्हि नहि लाबै छै। तते चीज रहे ने, सब ओकरे जे सब बुधनिये के दे, उ अहाँके घरे नहीं लेके आबैया। हे भगवान, हमरा आइ काल्हि दक्षिणो नहि दै छै, नून तेल घरमे हमरा चलबैमे आफत छै। तऽ दोसर के पेट भरैया। चलबा, चल तऽ एकदम। चल। हमरा देह में अगराही लागि गेलो। हाँ। आ ओकरा पंडिती करे ला हम हटा देबै, चढ़ा देबै। एकटा दक्षिणा नहि कुछो घर में लाबै छै। पंडित जी बुझै चल न तऽ, हमरा आगि लागि गेल छै पंडित देह जी। में, चल। अपना लोभर के पूजा करूंगी, वो इसके चरणों में हरदम रहूंगी, जे जे कहेगा सबटा करूंगी। हाँ, वो जे पंडित जे कहेगा सबटा करूंगी, वो अपना लो भर के पूजा करूंगी, वो इसके चरणों में हरदम रहूंगी, जे जे कहेगा सबटा करूंगी, वो जे जे कहेगा सबटा करूंगी। लवर। हाँ पंडित जी। कहिया लगेबे हमरा कवर आय? अरे धीरज रखथिन ना, कहै छै ना कि सबर के फल मीठा होइ छै, जते देर ओते सही। हाँ। अरे उड़ल मौज बबनी, अरे उड़ल मौज बबनी कि जब तक जवानिया। हाँ हाँ। उड़ल मौज देखियौ। बबनी जब तक जवानिया, उड़ल मौज बबनी जब तक जवानिया। आहा, लुटा लिया सब जवनिया। गौ बाप। देखियौ। हैया ठीके कहै छलै चलबा गौ। हैया देखिए ने, आइये नीक लगै छौ ई गौ? देखी देखी देखी, पूजा करे वाला बोलाबे नहीं पंडित जी है त? ए, पूजा करे ला देह बदे बिछौना पर पूजा होइ छै, बिछौना सब रंग के पर। पूजा होइ छै, सब रंग के पूजा होइ छै, ई कोनो बात भेलै? अरे ई बेचारी करके सपना भगवान के पूजा करे, वएह पत्र में सामान लिखाबै छलै। हे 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 हे। तब हमरा उ कहै छलै कि ने चल जा। पूजा करे ला बोले नहीं छलियै य। पूजा हाँ। करे ई ला हमरा हम नहीं हम कनी तऽ सब साल माल देखै छलियै। धतेरी के यहाँ के मोने पपाया त एतबे पपाया मन तकिया भेजै छी पूजा पाठ करबे ला अरे पंडित जी के। पतरा में बेचारी के देखाबै छलै कि ई दिन अहाँ के नीक रहत। आ नहीं सुनै छी त कनी कान में कहै छलै य। हाँ। ए बहिर छी तू। हाँ, तऽ हाँ। कान में कहै छलै एना कऽ पकड़ि कऽ आङुर। हाँ हाँ हाँ, देखी। पंडिताइन, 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 आ पिट्ठी पार देबो यार। देखियौ, आइए। अहाँ तऽ गोस्सा जाइ छै ये। बिना मतलब के। ई की ह? यहाँ हमर बुढ़िया बहू है का? देखी ही त बहुत से लोग आई तक डरलै य, आ बहुत से डराइ है। सरबा चलबा कहि देलकै हँ। बुझिया। चल रे, चल, चल, बुझिया। चल, चल, तुम्हारा बहू कहि रे। आँय? चलबा के आहा, हम कहलियै चलबा हँ। के मारै छी चलबा के? पंडित जी कहलियो छोड़ दही। पंडित है, पंडित है, कहीं गौ कोना के बाबू, समझिया गौ, गौ, कि गौ, बहु गौ, के कहीं गौ। पंडित के मारल के या सराय के 6 मारल के। महीना से एक टका हमरा 6 टका देख दै छै गौ, सब हमर नाश कए देल। सबटा जे सामान अहाँके दै छी के फल फ्रूट सब आनि आनि कऽ, हाँ हाँ। ओ पूजा पाठ में जे दै है दक्षिणा में रुपैआ पैसा दै छी, ओ सबटा बात कहि देलकै हमरा बहू के। देखी देखी, ओकरा कला ल जाइ छी अहाँ त? ओकरा ल नहीं जाब काल्हि से। ए, हाँ, आब ओकर हाँ, नाम नहीं काटि कऽ लऽ हटा जाब। अहाँ देबै। के ले जायब? ओकर नाम हारि कऽ ए निकल निकल एतऽ से। ए, हम नहि निकलबै आब तऽ अहाँ निकालियौ। छोड़ही कि जा नहि? जा ए बाजार खा। हमरा गाँव में कथी के लड़ाई झगड़ा भऽ रहल है? ए पंडित, पंडित जी, हमरा गाँव में कथी ला मार पीट अहाँ दुनू प्राणी करै छी? हे मंगला, अहाँ तोरा कनिया कहलकै छल जे पंडित जी हम सत्यनारायण भगवान के पूजा करेबै जे दिन देखियौ नीक। कोन कथी दिन के खुशी में? आब कथी के खुशी में? जे पति कनिया से ना पुछबी। कथी के खुशी में? अरे ओ नहीं, ओ एक कोनो अथी है छै ना, रवि सोपबै, रवि रवि। रवि सौंपे है तऽ सत्यनारायण भगवान के पूजा होइ है। नहीं मंगला। आ की बात है हमरा पंडित? पंडित का ई फुसिया लाना छौ। हाँ। अखनी अपना यार से देखलियो दुनू टा सुतल रहो, पकड़ के चुमा लेत रहो। बाप रे। हमर पंडित का नाश कए देना छौ, बुझली? पंडित जी नहीं छौ। मंगला मंगला। पंडित जी, अहाँ के हिम्मत केना भेल हमरा बहु पर नजर उठा के देखे के? केना हिम्मत भेल या? हैं? है अहाँ के त पंडित जी के, पंडित जी के पपाया। घर छी। ए हम ई नहि तकलियौ, तोरो बहू हमरा तरफ तकै छलौ। अरे वाह। तऽ दुनू आदमी के तालमेल से ना कोनो काज होइ है। ओ सुआती मौगी हमरा नहि देखे चाहै आ छली 6 ने। महीना से प्रेम करै छौ ओकरा से। आ हम जे कुछो बोल छलियै तऽ एकदम झजुआ के उठै अपना छलै। आँखि से हम देखलियै। ये मैं गई, ये मैं गई, ये मैं गई, ये छोड़ दे, ये पंडित जी बता नहीं। तोरा दुनू के या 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 या। शांत कर देबो। साहेब बंदगी, हिम्मत केना भेल? साहेब बंदगी। साहेब बंदगी, पंडित जी के नाम पर ढोल। सतनाम श्याम बहू, सतनाम श्याम बहू। नहीं देखे देखे देखै छी जैसे दुनू ई विषय तोरा पंडित केहन भऽ गेलै? पंडित जी के नाम पर ई कलंक है, पलंग पर चट्टा ई कुत्ता तऽ हमरा पर सब बात कहला हमरा चल भऽ गेलै हमरा से। गलती भऽ गेलै तब एकरा गलती। सीआईडी में एलियै तोरा यार। हिम्मत केना भेलै हमरा अंगना में ढुके के? केना भेलै हिम्मत? हैया देखै छी मंगलसूत्र हैया देना छौ हमरे पंडित। के देलको मंगलसूत्र? सब बात बजै माय छै। देलकै, माय बकरी बेचलकै ने तऽ नहि, देलकै। हमर पंडित जी के छै मंगलसूत्र। बकरी बेचलको? नहीं यो, नहीं यो। है पंडित ताइन, पंडित जी यहाँ से संभले नहीं है। हाँ? नहि छै, पूजबै लए बौआ तऽ हम कतऽ ओकरा कोचा आइ तो रस्सी में बांध के रखू। हैं? रस्सी में तो कड़ी लगा के रखू। आब एकरा पंडित जी छोड़ा के हर जोतेबै, कोदारि परेबै। लऽ जाओ। चल चल। लऽ जाओ रस्सी के पकड़ के। बाप रे। चल ना, चल ना, चल मौगिया। हाँ के ने चल रे, चलबा रे। हाँ। रे, चल। आब आब एकरा पंडित जी नहि करऽ देबै, चल। बाप रे बाप, आ तू केहन भऽ गेलही के तू केहन भऽ गेलही? हैं, तोरा कथी के कमी कर छलै, कथी के दिक्कत छलै जे तू पंडितवा से फंसि गेलही? कथी के ने कमी देलियै यहाँ? आइ तक कुछ देलियै खाय पिए ला? एगो समोसो ने ला के देनी होय। बुझिए, एकटा समोसे ला तू लो भागलही? हैं? आ सब रंग के कुछ कुछ लोग दऽ दै के छै। घर में एकटा औरत तेहन होय जे घर वाला के 2 रुपया कमा है, 1 रुपया खेलक, 1 रुपया बचा के रखलक, दिक्कत सिक्कत काट के नमक रोटी खा के अपना घर वाला के साथे रही कि दोसर मर्दावा संग फंसि जेती? हैं? अब वैसन जमाना न है कि दू काट के लोग रहते। हाँ, तो चल, तोरा बढ़िया से वैसन जमाना न है। सुख दो, चल नहीं। बढ़िया से घर से सुख दो।